चाय। जानू प्लीज बात बुझू न। अहाँके जे मन है से करू। लिअ ठीक छै। प्यार में क्यों हो मालिक हो, हो मालिक, आ कुछ काम छ त द न दे। बहुते गरीब छियै, लागै छै अंदरे जाय पड़तै। देखो दे के हल्ला पारै छै। मालिक कुछ काम छ त द न दे। भाग भोसरी वाला के काम दे दियो। नीक घर देखलक कि ना भिखारी के तोरा काम मांगा आबि गेलै। मालिक प्लीज प्लीज, बहुते गरीब छियै। चल तू अते कहै छै तऽ दे दै छियौ। अच्छा। लेकिन खेनाइये पर राखबो, पैसा नहि ठीक छै देबो। मालिक, ठीक छै, ठीक छै। ले जो ओहि घर के सर सफाई कर दही। आ ठीक छै मालिक। और अभी तो रुको। चल फ्री में नौकरो भए गेलै, खेनाइये पर रहि गेलै। नहीं नहीं नहीं, नहीं सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है। जानू अहाँ एतऽ? तोरे बहन के लोड़ा। हाँ की भेलै से? अहाँ कहलक के आबै लए? कहलक अहाँ, कहलियै अहाँ। हमर बाप बुझतै तऽ मारि देतै। बाप कते एहन के फसेलू ने एहन के बाप की अहाँके पर्दा दाने बुझल, पर्दा दाने, पर्दा दाने। आ कहलू कि आब काम चालू करै छी काम। अहाँके पता नहि हमर बाप कते खूनखार छै, देखत तऽ काटि के फेंक देत। आ जानू अहाँ बाप के पता नहीं है जे हम कते खूनखार छियै, तऽ जानू चुमा चाटी स्टार्ट करू, क्योंकि बहुते मेहनत करके एलू अहाँ लग। अच्छा लियो लियो, ठीक छै, हमरा खातिर अहाँ बहुते मेहनत करके हाँ, एलियै। तऽ लिअ तऽ। जो बाप सुन गो। आ चुप चुप चुप। अगो बाप सब के खत्म। ई नौकरबा ने हमरा बेटी के कुछो करि देलकै, अते चिल्लाइ छै। लगै छै अहाँके बाप जानि गेल, आब तऽ नहि छोड़तै बहिन। फंस गया सीएम। आ जानू हटो हटो, हमरा छुआ दियौ। अगो बाप सब के बाप सब, ई नौकरबा हमरा बेटी के इज्जत लूटि लेलकै। आइ नहि छोड़बै मदर चोदबा के, मदर चोदनी को। खत्म, बाय बाय। ओ भोसड़ी वाला। अरे बाप रे, शरीर छै। बाबू सब बाबू धक्का सब कॉपी करऽ लगली। बाबू सब बाबू सब सब बाप सब इएह काम मांगे इएह खातिर। हट बस रह, हम थोड़ी एलियै, तोर बेटी बोलल कर बेटी। हाँ चल तू बाहर चल, एकरा हम देख लै छियै। अगर बाबू से हमरो बात सुन, अपना बेटी के छोड़ देला, हमरे टा मारब, हमरे टा। तोरा बेटी के गलती नहीं छ। आ तो हमरा बेटी के गलती छै, तोरा जगह नहीं आयल काम मंगला आइया ना इज्जत लूट लेलक, हमर इज्जत लूट लेलकै, इज्जत हमर सारा इज्जत लूट लेलकै।